बाद ये बेलना चकला वाली छियै कतऽ गेलियो कनि बाहर निकललो पानि तानि पियै लए। आइयो अते देर से अहाँ कतऽ छलियै? आँय, अहाँके हम आओर पड़तक छी कि कभी अहाँ अयबै। पबनी के सबटा सामान लाबे के है। पबनी पबनी केकरा कहै छै? यो आइ करवा चौथ व्रत छै आ हमहूँ छी कइने अहाँ ला। करवा चौथ केकरा कहै छै आ ओ केला से होइ छै की? अहाँ सब दिन के पागल के पागले रहि गेली। यो देखियौ आइ करवा चौथ पबनी छै तऽ अपन घर वाला लागी सबटा लेडीज कइने छै, तऽ हमरो मन भेलियै कि हम अपन घर वाला ला करी। अच्छा एकटा बात बताउ तऽ कते खर्चा होइ छै एहिमे? देखियौ जेहन करै छी तेहन खर्च होइ छै, हमरा ओते नहि आयत, हम अपन कम से कम 3-4 हजार मे हम खर्च कऽ लेब ओते। आब एकटा बात अहाँ बताउ, ई 3-4 हजार रुपैआ जे अहाँ खर्चा करबै ओहिमे ओतेक पैसा बचेबै तऽ धिया पुता के मानि लिअ पढ़ाइ लिखाइ कपड़ा लत्ता भऽ जेतै। ई करवा चौथ आ गरबा चौथ हम नहि बुझै छियै की होइ छै। गई माय गई, ये ई कर कोई पबनी करै छी ने करवा चौथ तऽ घर वाला के आयु बढ़ै छै, लंबा उमर बढ़ै छै आ सबटा लेडीज ने अपन घर वाला ला करै छै, बुझलियै? 1 साल पर ई पबनी अबै छै। एकटा बात अहाँ बताउ तऽ हमरा नहि समझ मे अबैया। कथी? अच्छा अहाँ तऽ हमर पत्नी छियै तऽ अहाँ कहै छियै जे करवा चौथ करब जे अहाँके लम्बे उमर हैत, आ जेकरा पत्नी नहि छै ओकर उमर लम्बा नहि होइ छै? गई माय गई, एकरा हम केना के समझैयै कि पबनी करै छै तऽ बढ़िया होइ छै, सब परिवार सुखी से रहै छै। अहाँ कतहु जायब तऽ अहाँके कुछो नहि होइत, कोनो मुसीबत नहि रहै छै तऽ लोक एहिसँ उबरि जाइ छै यौ। आ से बुझलहुँ हम। आब हमरा ई बुझाइया जे पहिले के युग में करवा चौथ की होइ छलै कोई नहि बुझै छलै, आब घर में देखै छी सब महिला करवा चौथ करवा चौथ, ई 10,000 5,000 रुपया घर में खर्चा करा दै छै। पति के पैसा कमाई में कते यौ ओते ओते लोग के सब दिन खर्च होइते रहै, पबनी के हम छोड़ि देबै? ए छोड़ दियौ पबनी तबनी नहि बुझै छी हम करवा चौथ करवा चौथ। यो केना अहाँ बजै छी हम पबनी छोड़ि देबै? अहाँके लगे हम छोड़ि देबै पबनी? ए तो बेटो यहाँ छोड़ैये पड़त तऽ पैसा कतऽ से अनबै भाई? ओते पैसा खर्चा करब ओते बाल बच्चा में लगा देबै तऽ ठीक रहतै। कर्जा लू चाहे कुछ लू मगर हम पबनी करबै तऽ करबै, जाउ ने लाइब दिअ ने हमरा। नहि हैत नहि हैत, छोड़ू ई पबनी छोड़ि दू, ई पबनी की छी हम नहि बुझै छियै। यौ देखियौ साड़ी लऽ लेब, ब्लाउज के कपड़ा लऽ लेब, थारी रहिया से लऽ लेब, चलनी लऽ लेब, लोटा लेब, तब ने अहाँके हम चलनी ने मुँह देखब आ पानि पियाबियौ हमर राजा जी। अहाँ जे ओना करबै तऽ हमरा नीक लगतियो करती? नहि हम एहिमे सहमत नहि छी, हम ई पाबनि ताबनि नहि बुझै छी। गई माय के माय, तब हमरा बुझाइ पड़िया आ हमरा से प्यारे नहि करै छियै। हमरा से अहाँ प्यार जे करती तऽ हम जे जे कहती से से अहाँ मानती। एकटा बात कहू अहाँके? कथी? जो अगर हम अहाँ से प्यार नहीं करता, जो हम अहाँ से प्यार नहीं करता तऽ ई देखियौ तऽ कतऽ गेलै बौआ रे अभी तऽ ई 2 2 3 3 टा धिया पुता जे पैदा कऽ देली से कतऽ से केली से हमरा अहाँ कहू तऽ। कैली तऽ कैली मगर अहाँ हमरा से प्यार नहीं कैली। आब देखियौ हमरा पर कलंक नहीं लगाओ, बुझि गेलियै? लेकिन अहाँ कुछो करब लेकिन ई करवा चौथ के व्रत नहीं करऽ देब। मगर कुछ भी भऽ जाए मगर हम करवा चौथ के व्रत करबी तऽ करबै, ओहि लागि हमरा जे करे पड़े। नहीं हम एहिमे सहमत नहीं छी, हम एते पैसा खर्चा नहीं करब। अरे बेटा रे तो अपना पापा के समझबी ना, कही ना मम्मी करवा चौथ के व्रत रखने का सबटा सामान लाइब दिए कीन के, कही ना बाबू रे, कही ना रे बेटा रे, कही ना। आय रे मम्मी कुरकुरा दे ना। गई माय गई, जेने एकर बाप छी तेने एकर बेटो छै, एगो कुरकुरा मंगी छै त एगो कहै छै व्रते नहीं करेला करवा चौथ के। आब देखियौ एहिठाम धिया पुता के कहलियै समझेबै ले कुरकुरा खेतै तऽ संतोष भऽ जेतै, आ ई व्रत केला से की हेतै? भाई बेचो अहाँ तऽ पागल छी। दैया गई हम सनै के जायब, हम पागल भऽ जेबै घर में। ये वहाँ के की होय हम करवा चौथ के व्रत रखने छी त से कहता। आ ये है नहीं या किछो, ई पाई जे खर्चा होइ छै बड़ी मेहनत से पैसा कमाइ छै, ई पैसा जे खर्चा होइ छै फालतू में एहि चीज ला हम सहमत नहीं छी, नहीं हम ओहि में सहमत नहीं छी। तऽ हम नहीं करियै? नहीं करवा चौथ व्रत छोड़। अहाँ के लगैया? हाँ छोड़ दियौ। अहाँ के लगैया? हे, हे, छोड़ दियौ। अहाँ के लगैया? हमरा तऽ नहीं लगैया लेकिन हम कहै छी छोड़। एगो बात कह दी छी। हाँ। ई करवा चौथ के व्रत हम जनै करबी ना तो बुझ रखबी यहाँ के अहाँ की हम करब से। की करबै? की करबै? की करबै? की करबै? हाँ की करबै? तब हमरा से प्यारे नहीं करै छी। अरे बहन के बार बार कहै छै प्यार नहि करै छै, ई प्यार जे अहाँ से हम नहि करितहुँ एक तऽ बात कथी कहू पहिने, हाँ। अहाँ हमरा से प्यार करै छियै? हाँ, बहुत बहुत। बहुते करै छी ने? बहुत। तऽ हम जे कहबै से तऽ अहाँ मनबे करबै? एकदम एकदम मानब। सही ने? सही में। कोई तऽ बेला चकला पुरवाली मरि जाय, बाप हम रे। अहाँ से एते प्यार करै छी। ए भगवान, अहाँ ई शपथ नहि खियाउ, बाकी और कुछ खियाउ। कहू पहिने, आइ तऽ हमरा व्रत छी रखने, अरे अहाँके बाप कहऽ रे। पड़त। कहू पहिने। ए, कहू। अते धिया पुता छै, ते मजबूर नहि कहू करू। कि बेला चकला पुरवाली मरि जाय, हम अहाँ से प्यार करै छी। मजबूर कऽ देलहुँ अहाँ हमरा। अच्छा। हाँ। चलू। कहू पहिने। चलू, बेलना चकला वाली मरि जा, हम अहाँ से बहुत प्यार करै छी। बहुत प्यार करै छी? हाँ। तऽ हम जे कहबै से अहाँ मानबै? हम मानि जेबै, लेकिन न करवा चौथ नहि मानब। सुनू ने पहिने। हाँ, कहू। अहाँ हमरा से प्यार करै छियै? जी। तऽ अहाँ दिल पर हमर नाम लिखवा लू, तब हम बुझब कि अहाँ हमरा से प्यार करै छी, नहीं तऽ हमरा से प्यार नहीं अहाँ करै छी। गई में, गई में, सर्दी जुकाम बोखार भेल से आइ तक हम सुइए नहि लेलहुँ। आब ई कहिया 100 सुइया एहिमे भोकबै ले? रो बाप रो बाप, ई हमरा बुते केना हेतै? सुनू पहिने, जब प्यार करी ने जे इंसान, से इंसान कुछ भी करे लागी तैयार भऽ जाइ छै। करवा चौथ के व्रत हम रखने छियै। हाँ। हम दुपहरे ने पानि पी लेबै, कियाकि अहाँ मरि जायब। दूर भाई, चोर के ई की शराब दैया हमरा, भगवान जाने हो भाई। बजर खसुआ टुनकी वाला नहीं तन कहलुआ तऽ ई बात के नाम लिखा के आगा देखै छी, तू हमरा से प्यार करै छी कि नहि करै छी। प्यार करबी तऽ हमर नाम लिखा के भी हमर, आ नहि प्यार करबी तऽ तोरा देख छै घर में तोरा की करबू हम से। के तोरी में? ई तऽ श्याम भाईजी छै, आ तऽ बैठ के क्या कानि रहल छै? की भेलै या यौ भाईजी? बउआ। की भेल? अहाँ किया एतऽ बैठ के कानि रहल छियै? रे बउआ, ई औरत सब कोन करवा चौथ की गरबा चौथ व्रत करे? कहै छौ गेलियै अंगना, कहै छै हमरा सबटा सामान खरीद के आनि दिअ। हम कहलियै करवा चौथ बरवा चौथ नहि किछो, ई सब किछो नहि होइ छै, छोड़ू, पैसा कथी ला खर्चा करब फालतू में। ई हमरा कहिया के एकर मतलब हमरा से प्यारे नहि करै छियै। बुझियो, एहन बात तोरा कहि देलका भौजी? हाँ, कहै छियौ। आब एकटा बात बताबऽ, एकरा से प्यार नहि करै छै तऽ ई दू चारि टा धिया पुता कतऽ से भेलै? नहि नहि, सही बात छै, जब प्यार नहि करै छ तऽ दू चारि टा धिया पुता केना भेलै? ओतबे नहि ने। तऽ आओर की कहलक से कह ने। ओ पूछा मत, हमरा की कहलक है बुझला? की? कहल हमर नाम है सीना पर लिखा के लागत तब बुझबो तू हमरा से प्यार करे छै। बौआ, सर्दी जुकाम जहिया भेलो, कुछो भेलो, आइ तक एकटा सुइया नहि लेलियो डर। आब 100 सुइया में केना भूकेबो कौआ, डरे चललो। ओतबे नहि बौआ। आओर की कहलक? और इएह कहलक है जे अगर नाम लिखा के नहि एबै कि ने तऽ व्रत हम करबे करबो, लेकिन आधे दिन में पानि पी लेबो जे तू मरि जेबे, ताहि डरे कोने छियौ भाई। मतलब से बात तोरा कहलक भौजी, आ ताहि दुआरे तू कानि रहल छ? हो भैया, उ सब कोनो एहन बात नहीं छै, भौजी तोरा से मजाक केने हेत। आधे दिन में पानि पी लेते तऽ कहूँ तू मरि जेबा, ई थोड़े भऽ सकै है। सब बौआ, डर या कहीं मर नहीं जाए, कहीं भौजी के समझा दे। कुछो नहीं हेतै भैया, तू ओतऽ बैठल रह, हम तऽ जाइ छै भौजी के नेने अबै छियै। जा कनी नेने आबो। आ नहि कान, ई धिया पुता जकाँ जे तू कानै छह तऽ अपना तोरा शोभा दै है? नीक लागे है? ओकर डर नहीं आ, डर है सुइया के। कोनो बात नहीं, तू नहीं अथी नामो नहीं लिखबिय आ तू जे है से आराम से रह, हम अबै छियै भौजी के लऽ कऽ, आ तोरा से मजाक केने हेता हो, तू तऽ बाते नहि समझै छह। ठीक छै भैया, हम अबै छियै। ई मर्दबा कतऽ चलि गेलै, नहि चलि गेलै, हमरा कुछो नहि समझ नहि अबैया। मगर ओकरा हम बहुते बात कहि देलियै, ओना बात हमरा नहि बाजैके चाही। ओकरा गुस्सा पीतने तऽ बाजि देली, आब हमरा अफसोस होइया कि कते बात ओकरा हम कहि देली, मगर पबनी के दिल नहि। भौजी छियै ये? ये बेलना चकलापुर वाली भौजी? बनुकुआ बौआ। ये। की बात भेल? की बात नहि भेलै से नहि पूछू। आइये अहाँ भैया के कैला एहन एहन बात कहलियै हन? आइ आ बैठ के कानि रहल है बाड़ी में। कहियो नहि तऽ आइए बौआ, अहीं कहियो तऽ, अहूँके कनिया होइत ई करवा चौथ के पबनी कहिने आय, आ हम कहलियै मर्दवा के, यौ हम करवा चौथ के पबनी छी कहिने, हमरा सबटा सामान लाबि के दिअ कीन के। आय से मर्दा कहै छै, तू नहि कर करवा चौथ के व्रत। हम पितना के हम बाजि देलियै तऽ हमरा कथी कहै छी? ये भौजी, अहाँ कहियो करवा चौथ पबनी नहि करै छलियै, आ पहिले बेर केलियै हन, आ भैया के नहि मालूम है, तें दुआरे अहाँके जे है से कहि देने हैत। ओ डायरेक्टे कहै छी कि तू नहि कर तऽ नहि कर। कोनो बात नहि भौजी है, अहाँ करवा चौथ पबनी करू, लेकिन चलू हम समझा देबै भैया के, करऽ देत एहन सब कुछ आनि देत, लेकिन अहाँ आइए एहन बौआ, अहाँके कथी कथी कहै छलै अहाँके भैया? कुछो नहीं है, कोन ये बम फाड़ के एकदम भोकरा मारि मारि के कोन ये। चल तब कनी चलू हे समझा दियो। कहै छलै हमरा कहियो गोदना गोदबै लए, हमरा कहियो ई, हमरा कहियो उ। कही ने तनी प्यार करी तनी कही प्यार करता के त हे कही बुझिए, ना। भैया मरि जाता अहाँ जे से विधवा भऽ जेबै। केहन बात बजै छी? अहीं ने कहलियै कि आधे बेरी में हम पानि पी लेबै तऽ मरि जेबै। गुस्सा पीत ने हम कहि देलियै। चल चल कनी चलू, चल। भैया के समझा दियो। आउ, अच्छा, आउ एम्हर। आइयो बाबा, कहाँ है? हैया देखियो ना, हैया देखियो ना भैया कोने है, एकदम बम फाड़ फाड़ के कोने है, ये एहनो बात कहता है हैं? आप क्या कहने छी? आँय? भैया चुप ना, हैया चुप। देखो नहीं कहना नहीं। समझेलिए हम, बहुते बात समझेलिए, लेकिन तोरो गलती है। आँय कहल का करवा चौथ के जे सामान सब होइ छै, सामान आनि के दैत ह त नहीं ने ओना होइत के नहीं एहन बात ये बुआ कहिता कनी तोरा। अही समझे बुझै। आँय? ओ बौआ, करवा चौथ आ करवा चौथ नहि बुझै छियै हम। हम इएह सोचलियै जे 4000 5000 रुपया ओहिमे जे खर्चा करतै तऽ बाल बच्चा मे। देखा, साल भरि में एक बेरी व्रत अबै छै। हर सुहागिन औरत के जे है से इच्छा होइ छै कि हम व्रत करी अपन घर वाला के लंबा आयु के लेल। ये आ बौआ। तब जे तू मना कर छा, भौजी पहिले बेरी व्रत कर रहल छै तऽ करऽ देबह ने? लोक शुभ के से तऽ करऽ खर्चा दह। ते होइते रहै, 4-5 हजार के कोन बात छै? आँय, आ कमती खटती तऽ नहि रहती पैसा। बौआ तऽ की कहै छै तू? हमर हमर बात मानबह तऽ हम कहै छै कि जब भौजी कहै है सामान ओर आनि दै लए, आनि दह आ 2-4 हजार के मोह नहि ताक। आइ ओ पैसा ओनी से अबै है ओनी चलि जाइ छै। ओते देखबह पैसा के तऽ हेतै। आ बौआ ई जे सीना पर कहै छौ सुइया भोगबै ओ लए सब से बड़ डर है रे बा। ओ सब ये कुछो मजाक नहीं अहाँ केलकऽ। गोदायब। ओने हम अहाँके गुस्सा पीत ने कहि देलियै कि हमरा से प्यार करै छी तऽ गोदा लिअ। देखलह, ओहिना कहलक मजाक केलक तोरा से, तू सीरियस मान के आता आबि के कनै छ। चल ठीक चल छै। ए, चलू। ठीक छै, नहि नहि कहबै एहिमे सुइया भोगबै लए। ये कुछो नहीं कहब अहाँके, कहि ओने दह। कहलियै पीत नहीं कहबै भौजी कुछो एहन बात नहि ने कहि दै छियै। ऐं जे दिल में छेद करे वाला बात और नहीं कहियो। कहीं जे भैया के कुछो भऽ जायत, मरि जेतै तऽ अहाँ विधवा भऽ जेबै कि नहि भऽ जेबै? केहन बात बजै छियै बौआ? तब ने पबनी के दिन एहन बात बजै छियै। हँ तऽ ताहि दुआरे देख कते प्यार करे है भौजी तोरा से। चल तऽ बात मान चलू लेलियै। हमरा चल सबटा सामान कीन के लाबि चल देली ने। एकदम एकदम, लेकिन सुइया भोगै लए नहि कह। ये केहन बात बजै छी? बात भुला जाउ अहाँके ओने कहलियै। नहीं कहता कथी? चलू। ताहि दुआरे सुइया वाला गै माय, आब कैला तू नौटंकी करे छ? चल चल। हैं? आब कैला नौटंकी करे छ तू? चलू। देख लेलिए दर्शक बंधु, एहन तरह के जे है से अपन समाज में होइ छै जे पति के नहीं मालूम रहै छै कि व्रत की होइ छै और पत्नी व्रत राखि लै छै तऽ वएह बीच में जे है से पति कहैत रहै छै कि नहि ई व्रत उरत नहीं करू, बेकार के फालतू के पैसा पैसा खर्चा नहीं करू। लेकिन एहन नहीं होइके चाही। अगर पत्नी व्रत रखै छै तऽ पति के खुशी खुशी जे सामान लगै छै आनि के देबाक चाही और खुशी खुशी व्रत के जे है से पूरा करबाक चाही। चलू ई वीडियो केहन लागल? अगर नीक लागल हेतै तऽ लाइक कऽ देबै, चैनल पर नया छियै तऽ सब्सक्राइब कऽ देबै और साथमे शेयर दबा के कऽ देबै। चलू, जय मिथिला, जय मैथिली।